सलाम नमस्ते। कार्यक्रम के लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक मित्र, ककरो जरे मेल के या ककरो जगह मिलल जगह बुझा तऽ प्लीज माइंड नहीं करब, आ माइंड करब तऽ एक बाजी मात्र सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। सत्य यथार्थ गप कम से कम अहाँ सब लग पहुँचे, ताहि दुआरे कार्यक्रम लऽ के अबै छियै कि से बात। एकटा बात ए टेंशन भऽ गेल है, टेंशन भऽ गेल तऽ रोचक घोचक कार्यक्रम देखो पूरे टेंशन दूर भऽ जायत। भाई एकटा बात छै, हम अहाँ सबके एकटा बात कहऽ चाहै छी कि दुनियामे ककरो किछु लऽ कऽ नहि जाइके छै, किछु नहि करैके छै। ताहि दुआरे हमसब किछु लऽ कऽ नहि आयल छलहुँ, किछु लऽ कऽ नहि जाइके, तऽ किया एते टेंशन? 4 दिनके जिंदगी ने हँसी खुशी मनाउ ने, आ बेसी टेंशनमे तऽ रोचक घोचक कार्यक्रम देखू कि मजा कनि खाला मूड फ्रेश फ्रेश। एनाहिते होइत रहै, झै झगड़ा सबके घरमे होइत रहै, टेंशन नहि लिअ, एनाहिते होइत रहै। की करबै, टेंशन होइत रहै, फेर टेंशन दूर भऽ जाइ। कहि देली कि कहियो काल अपना सबके टेंशन भऽ भऽ जायत, ताहि दुआरे टेंशन होय तऽ अपन टी वी मे रोचक घोचक अवश्य कार्यक्रम देखबै तऽ नीक रहत। दर्शक बिन वास्तवमे दू चारि गो टेंशन वाला बात हम करी। अखुन तऽ एकटा टेंशन की छै तऽ रिक्शा चालक सब जे रिक्शा हौकै छलखिन हुनका सबके की केलकै ट्रैफिक दाम आब तू नहि करि सकै छै। ओ दाम वाला के लिस्ट की केलकै, ओकरा सभे गाड़ी गाड़ी में टैक्स देलकै। ई सुनते मात्र रिक्शा वाला के जा रिक्शा बंद कऽ कऽ रोड पर आबऽ पड़लै कि ओ बात भेलै कि ओकरा सबके टेंशन देखो। एते दिन से अपना मन के अनुसार जकरा जते रुपया होइ तते रुपया लै छलै, से ओते रुपया के ओते रुपया ओते कोई ककरो लिखा जोखा नहि छलै। आब की केलकै देखो, 5 रुपया से लऽ कऽ 10 रुपया 15 रुपया 20 रुपया कऽ देलकै। ई सुनते मात्र ई कनि सरकार के की कही, अइया के ट्रैफिक कही, अइया के जे बुझे राजनीति करे वाला ओकरा सबके वास्तव में ई एक ठाम मात्र कैला बहुते चीज में कनिका सचेत करब हो ना। आब रिक्शे वाला के मात्र 5 रुपया 10 रुपया घटा के ओकर पैसा मात्र ठीक टाइम में मात्र करौल हो तऽ दोसर चीज के देखो ना, दोसर लूट के की से की करल के दुकानदार में जाओ, होटल वाला के जाओ, जे खाना 30-40 रुपया खाना रहे ओकरा कहाँ जाइ छौ, ओकरो जाकर बिल जाकर टैक्स दो ना कि ई खाना खेबी तऽ एतबे रुपया लिअ पड़तौ। से बात एकरा सबके लागी नहि, मगर रिक्शा वाला सबके लागी मात्र दाम फिक्स केलकै। ई कते बड़के अन्याय छै, किछु अपने सब सोचि सकै। ठीक बात छै बाबा, ओकरो दाम फिक्स केले हमरा बुझाइए। रोचक घोचक भाषा से कहै छी, नो माइंड ओके। कहली ग मानू ओकर दाम मात्र अहाँ फिक्स केलिए तऽ एते दुनिया जे लूटे लाखों लाख करोड़ों करोड़ हजारों हजार लूटि रहल है। देखियौ ने अहाँ जम्मे चीज के अहाँ कम से कम ई जो ठीक कऽ देलियै तऽ अहाँके देशे विकास। एकटा के मात्र टाइट कऽ कऽ हमरा नहि बुझायो जे किछु होतै, मगर ठीक छै प्रयास केने छौ, की कते हेतै से तऽ देखबे करबह गाड़ी पछाड़ी। हमरा बुझाय रोचक घोचक भाषा से। दोसर बात देखू, फेरो टेंशन वाला बात कहै छियौ, आदमी के टेंशन केना होइत रहे। मानू अहाँके घर पूरे फिनिश है तब कऽ तोड़ऽ पड़तै तखनो टेंशन भऽ जायत, फेरो टेंशन भऽ जायत। हमरा सबके कहूँ तऽ काल टेंशन अपना आपके आत्मा के चाहैत रहै छै रोकि ली, केना रुकैत रहे मालूम है? या सबके घर टूटि रहल है तऽ देखबै तऽ ओकरो तोड़लकै, ओकरो तोड़लकै, ओकरो तोड़लकै कहैत रहै छै, तऽ कहै छै ठीक है ले की करबी सबके तोड़लकै। कहीं एकेटा आदमीके तोड़ो तक बात हार्ट अटैक चलि औतै। अखन जनकपुरमे घर सब टूटि रहल है जी, घर सब तराते तराते घर के सोचे डोजर लगा कऽ ढाई छलै, मुँह तोड़ि तोड़ि देलकै। कोइ कहलै घर तोड़ि दे तऽ पति पत्नीके झगड़ो होइत हेतै, हँ ने? ओकर कनिया कहतै आँय देखियौ तऽ बेसी घर तोड़ि देलकै। जकर कनिया ओते नहि बुझै वाली हेतै तऽ ओकरा कोइ कहि दे अहाँके घर कनि बेसी तोड़ि देलक तऽ ओकर कनिया ओकर घरवलाके आब चाहतै ठोटली पकड़ि दाबि दी, किएकि घर तोड़ैत रहै तऽ महिलाके बेसी प्रेम रहै की। आ कब ओकर नैहराके सम्पत्ति आनि कऽ घर बनौने हेबै तब तऽ गेलै। तऽ ओकर पति कहीं बुझाइ नहि, ठीक है तोड़ि देलकै, ठीक है तोड़ि देलकै, ओकरा बुझाइत रहै नहि ककरो तऽ घरवलाके कंठ दाबि दू। एना हुअ सकैए भाय, होइत रहै, ताहि दुआरे कहि देलियै गऽ एहि लए झगड़ा नहि करब, किएकि ई हमसब बुझी कि रोड पर पड़लै तऽ तोड़ि देलकै। नहि हमरा सबके जाहि दिना बनबैत रहियै ताहि दिना बुझाइत कनि आरो बढ़ा दी, आरो बढ़ा दी, आरो छापि दी, तोड़े तऽ कनिका टेंशन होइत तऽ टेंशन वाला बात कहि दिलियै। ओ टेंशन लैके बात नहि, देश विकास होइ छै, अपन जनकपुर विकास होइ छै तऽ की भऽ गेलै, कनिका घरेके छोट भऽ गेल तऽ की भऽ गेलै, कम से कम तऽ विकास तऽ हइ ने। अहाँ सब रोड पर जाइत हेबै देखबै आधा दोकान रहत, आधा दोकान रहत रोड पर बन्हने, आधा दोकान में छपरी तानि कऽ आधा रोड के दोकान बना दे, रोड एकदम कम रहत, ई पाकत रहत, रोड के जाय वाला रास्ता न रहे। कम से कम आब तऽ कमसँ कम जाइवला तऽ नीक भऽ गेलै, तऽ कैला टेंशन, ओहि लए टेंशन, टेंशनवला बात सब अहाँ सबके कहै छलियै। कोइ काल की होइत रहै तऽ हमरा सबके एकटा एकासी झगड़ा होइके सम्भावना होइत। ओ झगड़ा किया ने झगड़ा होइके सम्भावना होइत रहै तऽ हमसब ओहि झगड़ाके कनिका कंट्रोल करैके एकटा आइडिया छै, या ओकर बात अहाँ बुझि लिअ। कोइ किछु कहै तऽ कमसँ कम हमसब कनि काल नहि बाजी, कनि काल बुझिकऽ बाजी, आ तुरन्ते बाजि देलहुँ तऽ तते झगड़ा भऽ जेतौ कि माना। एकटा बात आर की होइत रहै कि हमसब पुरुष व्यक्ति सबके कहै छी, एकटा ऑफिस अबियौ पीत कऽ पूरे टेंशन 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 रहबै, घरे बैठते मातर कनिया किछु नीक बाजि देलक तऽ ठीके है, आ तखन तक किछु बाजि दे तखनो तक किछु भी हुअ सकैत रहै। ताहि दुआरे हम कहि दै छी कि कंडीशन देख कऽ ई धर्मपत्नी सबके, जे अपन पतिके धर्मपत्नी हेबै हुनका सबके कह चाहली कि जे अपने सब कर कखनो केहन कंडीशन तखनो ओहन डिमांड राखल जाय। कतऽ की कहत कंडीशनमे रह पति खूब पिताल तखन तऽ अपन डिमांड राखि देल, ये ई सब किनैके ओ सब किनैके, तखनो किछु झगड़ा हो सकैए। टेंशन एकासी टेंशन नहि दी, नहि तऽ किछु भी हो सकैए। पूरे खाना खिया दी, पानि पिया दिअ, तब अहाँ अपन डिमांड रखबै तऽ पूरा हो सकैए। अपने गृहिणी सबके कहि देलियै, पतिके धर्म पत्नीके धर्मके पत्नी रहै हुनका सबके कहि देलियै ई। दसबिन एकटा बात, हमसब हल्का राजनीतिमे जो छलै, एकटा बात अहाँ सब सुनने हेबै, बहुत दिन से सुनैत हेबै कि दूगो पार्टी एकता होयवला छलै, ओना माओवादी एमाले, फेर होइके होइके अवस्था होइ फेर दूर दूर हो जाइ नहि, अहाँ सब सुनैत हेबै। वास्तवमे की हेतै एक आर पार नहि अबै सकै। हमसब 2 नंबर प्रदेशके बात करब जे अपना सबके छै, कहियो काल 2 नंबर प्रदेशो कहैत रहै तऽ हमरा केना केना बुझाइत रहै हो, एकरा कहते 2 नंबर, एकरा हमरा बुझाइ 7 नंबर कहते, नहि 2 नंबर ई कहि नहि दे, ई आदमी 2 नंबर ई है, तऽ केना ने केना बुझाइत रहै ने। अपना जब फाटो पड़लो 2 नंबर, ई रोचक घोचक भाषामे कहलियौ गा नो मैन, एते मजाक सजाक करैत रहै छै तब ने तोरो सबके मूड फ्रेश होतौ, मूड फ्रेश के गप करैत रहै छै ने हम, केना तऽ कम टेंशन दूर करबो कतऽ से बात कहलियौ। कतौ जाहो ऑफिसमे गेल टेंशन, घरे अबो तऽ टेंशन, की करतै तब पुरुष सबके केस उठि जाइ नहि उड़बे के तऽ की करबो, एते टेंशन होइत रहै। हमसब बुझि सकै छी केस उठि जाइत रहै तऽ बुझि सकै छी कि हमरा सबके कते टेंशन होइ, टेंशने टेंशन रहै ने। करबो कतौ बुझाइत रहै केना स्वर्ग भेटै, मगर स्वर्ग नहि भेटतौ, स्वर्ग भेटलै केना ठाँव देखै छियौ, कनि रोचक घोचक देखला कनि हँसि ले मूड फ्रेश भऽ जेतौ, से कहऽ चाहै छियौ। अपना कार्यक्रममे प्रचार नहि करै छियै, हकीकत बात है। एते बातचीत करिते करिते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै, ब्रेकके बाद फेर आबि रहल छी ने। Rochak and Kochak, sponsored by Nepal Telecom, Rashtraku Sanchar. Break के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक बेन एकटा ब्रेक छलैया से स्पष्ट कऽ देली है, ए चैनल चेंज के लिए ठीक है, चैनल चेंज कर दे छूट जाइत रहे है कि ताहि दुआरे कहि देलियै। एकटा बात अहाँ सबके कहै छी कि हमसब चाहै छी कि देश विकास हुए, हमरा घरमे बच्चा सबके सेहो विकास हुए, नहि ओहि दुआरे नीक स्कूल, नीक कोचिंग, नीक टीचर, नीक कतऽ पढ़ाइ होइ से सोचैत रहै छी। सोचि कऽ पढ़बै छियै, हजारो हजार खर्च करै छियै, मगर जब एग्जाम अबै ने तब हमसब केना कऽ हमर बच्चा पास होत, केना कऽ हमर बच्चा लए चिट जेतै, केना हमर बच्चा बेसी लिखत, केना कऽ हमर बच्चा डिक्शन फर्स्ट डिवीजन नहि आने, से कोइ कऽ हमरा सबके सोच बनैत रहै छै। कते दुखनीय बात छै ई सब। बाबा अहाँ हजारो हजार एक एक वर्ष तक पढ़बै छी, फेर अन्तिममे हमसब चीट चोराबी ओहि इसकुलके, जते बोर्डिंग इसकुल हुए या सरकारी इसकुलके तऽ बाते छोड़ल जाय, जे जेना छै बोर्डिंग इसकुलवला सब सबे बोर्डिंग इसकुलवला कहि देलियै कि हुनको सबके इच्छा होइत रहै कि हमर विद्यार्थी केना जबमे फर्स्ट डिवीजन डिस्टिंक्शन आबिके पास हुए। काल्हि विद्यार्थीके भीतरमे जाइके तऽ खोखला रहत, किछु नहि हैत, गार्जियनके दंग दंग कऽ देत, तोहर विद्यार्थी हम फर्स्ट डिवीजनके पास कऽ देलियौ, आ ओहि विद्यार्थीके जाकऽ सर्च करहो तऽ किछो नहि अबैत रहै, नाम लिखा देलहुँ पाइ बुरा देतौ, हमर बेटा फर्स्ट डिवीजन इंजीनियर डॉक्टर नाम लिखा देबो, काल्हि खुमा रिजल्ट एबो तऽ किछो नहि रहै, किएकि चीट चोरा चोरा कऽ देने रहै, किएक पैसा पर पैसे वाला चीट अथी देतौ कि सर्टिफिकेट, से बात कह जाइ छै। तऽ ई सब की सब होइ, केना केना के सलसी भेला, केना केना चीट चोरा चोरी होइ, से सब देखो ने एहि झलक। के छ भाइ? भाइ बाहिर मान्छे आएको छ यसलाई कुनै किसिमको हल्ला नगर्ने, बुझ्यौ? ल ल ल, कुनै किसिमको पानी नगर्ने। ट्रक ड्राइवर वाला ताको न 3 नंबर में ट्रक ड्राइवर वाला तो 2 नंबर के थे ड्राइवर वाला है, ट्रक ड्राइवर ट्रक होगा तो है से 3 नंबर ड्राइवर 2 नंबर कौन है दोस्त? 2 नंबर ट्रक ड्राइवर होगा ड्राइवर 32 में जाने को नहीं है। ए ए ए उम्रे भागा जाए वहां से। अब चलो सारे देखो ना, देखो जल्दी लिखो दोस्त। के छ बाबु? के छ के हो बाबु? ए 3 नंबर चलिए भलाई घरि मजा आयो। ए मर दे उमर भागल रहेछ अघि त कहियो लट्काउनु है। ए टिप गरेको के छ? नाइ कति ए के हो यो? के हो? निकाल निकाल निकाल। छैन सर, त्यही छैन सर। कोट के डिजाइन होती है दोस्त ना। यो के हो? ए यो के हो? यो सर किताब हो। अझै छ? छैन सर, छैन। ए म चोरी कहाँ गर्छु सर? यो के हो? ए ए ए यो के हो? यो के हो? हाम्रो चलेको छैन। कस्तो डाकुहरू छ पर्ने वाला के हो? तिमीहरू गाँदैको के गरेको? ए के हो? सर शङ्का लाग्यो। नहीं सर, नहीं उठाओ सर। उठ उठ ना। नहीं सर, आई नहीं उठाओ सर। हम सर सठाइए को उठाओ सर। उठ ना सर, 10 मिनट तो छोड़ेगा सर। हम एग्जाम सठाइए को उठाओ सर। हां ना वकिल आवा गाव गाते सर सर वकिल आवा गाव आवा हुँदैन सर, सानो भएर यो के हो सर? फोन हो सर। सर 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 हेर्दै फोन हो सर। मोबाइल सर, मोबाइल साइलेंट में है सर। नहीं उठाओ सर, आई सर। उठ्न उठ्ने बस्ने के गर्ने तिमीलाई अहिले सिकाउँछु। नहीं सर, आई नहीं उठाओ सर। भाइ सर सर कॉपी दियो सर। सर सर कॉपी दियो न सर। कॉपी किन दियो? सर वही दुटा क्वेश्चन लेख्ने छु सर। दुटा क्वेश्चन लेख्ने छु सर। सर आफू लेख्छ र अरूलाई लेख्न दिन्छ? नहीं सर, हम सब लेख्ने दिन्छ सर। अब बदमास गर्ने होइन, बुझ्यो? बदमासी गरे भने म दिदिन है। ए एक घण्टा बित्यो है, एक घण्टा बित्यो, एक घण्टा बित्यो। सर 5 मिनट सर 5 मिनट दो पहिले लेख्न पहिला यो चाकम के हम लेके आए छिटो 5 मिनट ए सर के छ सर ए त्यो कति नम्बर को यो सोधेको यसको मतलब के हो? सर के 5 मिनट हो सर। यो चलाको मतलब सोधेको सर 5 मिनट। सेक्रेटरी पढ्ने बेलामा कहाँ गयो? 5 मिनट पढ्ने बेलामा पनि 5 मिनट, इक्जाम दिने बेलामा पनि 5 मिनट। यो सर हेर्नु त मसिन, यो मसिन मात्र भनेर छ, यो मसिन भनेको मसिन, यो मसिन के गर्छ? यो मसिन के गर्छ? पढ्ने बेलामा कहाँ गयो? घरमा आएर त्यो मसिन चलाउनु पर्छ। ए खबर लास्टमा पनि सर लेख्न बिचमा खाली बिचमा खाली त के भयो सर? म 5 मिनट देखिन, 5 मिनट सर जोर लेला सर त हुन्छ सर कोही सर सर 5 मिनट सर 5 मिनट आफै गर्नु। ए हेर्ने मास्टर जस्तो लाग्छ। ह सर के के यता यता सर यो मास्टर हैन ए तिमीहरूको पैसा छैन सर। नै सर छैन सर नै छैन सर छैन छैन छैन। के हो? ह नहीं सर के हो यो? नहीं सर उठ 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 आप नहीं सर उठ न यता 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 भाई सर थाहा हो सर सुन्नु यता यता सर थाहा हो सर थाहा हो यो भर्खर अपरेसन गरेको सर। सर यो सर कुरा कोरोनामा कहाँ दुखाउँछ सर? सर कुरा 5 मिनट देखि आएको सर। यो के हो रे? ए तल कतरी राखेको कति चिज थाक्छ सर? यो जुत्तामा के छ रे? नहीं कुछ है सर, नहीं सर कुछ सर नहीं कुछ है सर, नहीं सर कुछ नहीं सर कुछ नहीं सर सर नहीं सर नहीं कुछ नहीं सर के छ त? उठ न उठ। नहीं सर कुछ नहीं यता भएर बस्नु त। नहीं सर नहीं कुछ नहीं सर नहीं सर सर नहीं कुछ नहीं नहीं सर यो पछाडि यो सर सर नहीं सर सर यहाँ है सर यहाँ है यहाँ है सर। साइन्सको दिन म्याथ, म्याथको दिन साइन्स, इङ्ग्लिसको दिन नेपाली। ऊ साइन्स के छ सर? फेक ले 500 रुपया दिने सर। साइन्स के छ सर? इंग्लिश के अथी में साइंस के सर सर ऊ 500 रुपया दिने छलिए बाह्र के सन्तोषवा के 500 रुपया दिने छलिए सर। ऊ इंग्लिश के सर पछाड़ी में इंग्लिश में के सर? नहीं सर नहीं सर के सर से ठीक है सर। नहीं सर आपका तो नहीं सर तब तो नहीं सर नहीं सर आप पूरा फेंक दिले सर। यो के हो? यो ये परसों के सर। आजको कि पर्सि हो? परसों के सर। सब नेपाली में लिखल है सर, इंग्लिश में कोई नहीं सर। ए नहीं सर हम नहीं सर। बस बस लिखिए सर आप सर। ए शान्त भएर लेख्ने बुझ्यो? कुनै किसिमको हल्ला फसाद गर्यो भने चिट अब गर्यो गयो भने पक्का म स्पेल गर्न लगाइदिन्छु है सर। सर आगे बेटा का नाम मोहन है सर। मोहन हो श्याम हो के हो हरि हो तत्ते गरी पार्छ बुझ्यो? मोहन किन त मेरो छोराले त आफ्नो त आफै सर नहीं सर आगे बेटा उनका साइकिल सिके छलै ने सर। साइकिल सिक्छ मोटरसाइकिल सिक्छ त्योसँग मतलब छैन। अहिले एक्जाम दिन आएको एक्जाम दिने सर त कम्प्युटर को स्पेलिङ में सर ओ रहे सर। ओ हुन्छ बी हुन्छ मलाई मतलब छैन। चुपचापले बुझ्यो त तिमीलाई के बोलेले सर एकरा में कैसे प्लीज सर। अझै केही छ रे? आप नहीं सर छेले तो फाइट गए सर आप नहीं। सर आप नहीं सर आप कुछ नहीं सर आप दो रुपये पैसे मार दे। नहीं सर ये आपके यहाँ है सर सर इसमें नाम नहीं लिखने चाहिए सर। नहीं चाहिए लिखने सर नाम नहीं त्यो काम छैन यहाँ। आप नहीं करो सर आप नहीं करो सर। म आउँदै छु सुप्रिटेन्डेन्टलाई बोलाएर तँलाई मैले देखाउँछु। आप नहीं करो सर। कन्फ्युज भएको नहीं सियम्बा साँझ बहरा होइन ऊ सियम्बाके कते बेर खोजलिए दोस्त न मिली कै नंबर के लिखलिए बुझू बुझू न दोस्त 4 नंबर दोस्त दिए न ऊ बाते न बुझै छी दोस्त। अरे तपाईलाई आउँदैन ए ए ए ये सर ये 5 मिनट बाद आयो वाला चिट लगा हो गया सर। श्याम से भेट होके आयो श्याम से 4 नंबर छैन सर के हिसाब गर्न गएको थियो अरू कुनै हिसाब गर्न गएको थियो हैन सर श्यामसँग भेट गएको त्यो जिउहरू हिसाब गरेर आएको बालक त्यो बालक बालक सर आफ्नो चोरी गर्ने करियो यहाँ गर्छ ए सर they न गर्नु सर यो के हो यो सर एकजना कम पैसा सर मोबाइल तिमीहरूलाई घरैको मोबाइल सेफ्टी लिएर आयो हैन सर यो गल्ती गर्नु हैन सर मेरो पैसा मात्र हो हैन सर तपाई सर कम्प्युटर ए कम्प्युटर प्याक गर्दियो सर म सर मलाई चिन्नु न सर सर छोड्दिनु कन्ट्रोल लागो तर आएर सर सबै साल छोड्दिनु आन सर प्लिज सर एकैचोटि छोड्दिनु सर मलाई चिन्नु न सर छोड्दिनु चिनिराख्नु रे कन्ट्रोल लागो तर अब ए त्यो काम छैन होला ए टाइम छ बस्दै है सर सर कम्प्युटर दिएन बस बस सर हमर काका वाडा अध्यक्ष छी सर। सर हेर्नु त वाडा अध्यक्ष के भयो त्यही धम्कीले खाएको मलाई म चलाउँदैन धम्की सम्कीले काका वाडा अध्यक्ष जित्ने सर हम मामा मेयर है सर। मामा मेयर में जित्ने सर। सर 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 आप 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 करो तो आप छिला नहीं सर आप चोरी करो तो छिला सर। अब बुझिहाले सर म यो ख्याल दिन्छु त्यो त्यो कपी दिनु अब गर्दिन सर सर अब गर्दिन कसम म चल यही घरसँग रह हो कन्ट्रोल लागो छोरा हैन त सबै तास खेल्ने त्यो झागो किने सर चिनी छी हमरा त यो सर आब हम पक्का कन्ट्रोल लागो छोरा हैन अब आप नहीं सर आप आपको बजबे नहीं करो त्यो खरक बहादुर त्यही काका हैन ओ ह नहीं सर हम आप आप नहीं सर नेताको छोराछोरी र नेताको जति जाल पुग्नु सबै यस्तै हम बाउ नेता नहीं सर काका है चुप जो भएले जाल पुग्न छ नि यस्तो यस्तो विद्यार्थीहरू के के तिमीहरू बन्यो यस्तै चोर डाकाहरू बन्छ कि सर इन्जिनियर बनाइले ए सानो ए तर मेरो किसिमको नहीं लिखिरहेको ताको न नहीं लिखिरहेको छ। नहीं What is the little woman about? बस भेट बस सर सर 5 नंबर भेट देखो 5 नंबर के बैठ वो सब मशीन में कभी लिख दिया मशीन में लिख दिया जनरेटर मशीन में इन्वर्टर से इन्वर्टर में चार्ज करना पड़ेगा 6 नंबर डिस्टर्ब नहोला न अब अकेला डिस्टर्ब करी भैया सर चाय चाय म सरलाई बोलाइदिन्छु है मेरो कपीबाट हेर्यो भने सर के केला बोलेबे हम बैठे छी 4 नंबर नहीं सर के बोला दे तिमीलाई के आउँदैन अबै छले क्लास में सब विषय के सिक्यौ त्यसो भए तिमीले बाहर में संतोषवा के देने छलिए 500 रुपया कल गया कति ठक्कर ठक्कर मलाई किन सुनाएको यस्तो कुरा 6 नंबर नहीं भन्नु 5 काम गर्दै ए भाइ 5 नंबर के त 3 नंबर के यार दोस्त दोस्त वाह वाह दोस्त सर हम दुआ देने चलिए चुप ना आके घर जनकपुर है हम हमरो काका के बेटी के नाम संगीत है दोस्त छोड़ गया देखो तो हम भी चल दोस्त सामू सामू राले के वाला तो चल दो ए ए ए तू ना दोस्त पहले से नेपाल में नक्शा बनेगा तो सीख हो गया तो क्या से नेपाल में नक्शा बनेगा बना दी ना कोई छोड़ो के देते हैं डॉक्टर को बना दे है ए ठंड लागे कपिल ए कपिल ए तिम्रो सेट कहाँ छ कम ज्याकेट हो तिम्रो सेट ए कपिल यहाँ दवाको टुक्रा पनि छ ए सर एकछिन कपी दिनु न ए कपिल ए ले न रे कपिल ए तिमी पनि के हो ह ए कपिल सर हमर पति पेंसिल हरा गेल सर हराएको म के गरौँ ए और पेंसिल नहीं लिया और पेंसिल नहीं लिया ए सर नंबर लिख ले सर सर नंबर मेरे को सर नंबर 5 है सर नंबर 5 पेंसिल है छैन सिंपल नंबर देख लिउ देख सिंपल नंबर सही कि न सिंपल मेरो पेंसिल हेरे न अब त छ सर सिंपल नंबर एक बार त सुन सुन न तिमी पेन्सिल देऊ न पेंसिल हमर कहाँ है सर यहाँ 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 ए भोलि सबैजना प्रिपेयर भएर आउने हुन्छ सर हुन्छ यो मान्छेले पनि डिस्टर्ब गरे होला। दोस्त दुइयो नंबर के ना हम 7 नंबर के फेल। और संतोष बाबू हार मिलबे ना केलो हमरा। हां हां, छोड़ दे। भन्छ मामा मेयर छ। हम चाय का फेल भऽ गेलै। ई डरा के ह। अँ, मेरो हो त। सिम 15 नंबर में हमरा सब खड़ा छूट गेली। थोड़ा संतोषो आइ। फैलो जेबै। संतोष बाबू 100 बाय 100 बना दे। ए दोस्त, 25 मार्क के छुट्टी दे दोस्त। 500 रुपया तो 500 रुपया हम देने चलियो, 25 मार्क के छुट्टी दे। यो प्याड कहाँ दिनु त्यो यो भोलि व्यवस्था गर्नु। यहाँ मान्की होटल थाहा छ तपाईँलाई? यो पुरै फ्री तपाईँको लागि क्या, गर्लफ्रेन्डलाई लिएर आउनु, टक्क पुरै फ्री छ तपाईँको लागि। फ्री पनि आउँछ। कहली दोस्त, अपने कहली जे चीट बलू सब चलि ठीक सब। एकोटा नहि एग्जाम बनलियै दोस्त, अपने कैला पिताइ छी एते? एग्जाम दोसर साल के तुलना में एहि बेर कनि बेसी टाइट भऽ गेल एग्जाम। एग्जाम तो सटत है बुझली ने। हाँ। ताहिके बाद देखिए मास्टर भाई की हेतै, हम ही फोड़बै कि 2 रुपया लगाइए के हम फोड़ि देबै। कथी कहू, सब साल एही में एग्जाम दै पड़ी, एही मास्टरबा के मुंह देखे पड़ी हमरा। एहि बेर एग्जाम जहिया एग्जाम देवे अबै छी, उहे मास्टरबा हमरा रूम में पड़ि जाइए। हाँ। आगे ट्रक के ड्राइवर वाला नहीं भेटल। हाँ। ट्रक के ड्राइवर। ए मशीन ओहिमे होइतै। मास्टर, ट्रक के ड्राइवर वाला मास्टर। ओहिमे मशीन होइतै, ट्रक के ड्राइवर में मशीन होइतै ओहिमे दोस्त। के कहाँ जनरेटर कर छलै रौ? ट्रक में जनरेटर रहे रौ? अहाँ। जनरेटर के काम नहीं करै छलै। अहाँ, मशीन होती दोस्त। ओहि जान से दौ। मशीन होती तऽ दू, छोड़ दे, छोड़ दे। अब एग्जाम सटी जाए तब मास्टर से फरिए। तऽ एक केतनो जोड़ी छी दोस्त, मुँह पास मार के न पुगी। दौ, छोड़ दे। हम कहै छियै, हम जे चोरी करै छलियै, ओकरा बापके कथी जाइ छलै? मास्टरबा बापके कुछो जाइ छलै? हम ओकर खेत लिखा लेती, हम चोरी कर लेती तऽ। हमरो कहाँ लिखे देलक आँय दोस्त? एहि बेर कहीं हम पास भऽ गेली धोखो से तऽ देखबी ने, हम कोनो न कोनो काम जरूर करब। हम तऽ चाहै छी केना के बेर फेल भऽ जाउ। कैला जा फेल? हम चाहै छी केनाहितो के बेर हम फेल भऽ जाउ हाँ। आ मास्टरबा के मुँह थोकच्चा कऽ दियै। ओहि मास्टर के देखै छी तऽ पीत तऽ हमरो लड़ैया दोस्त। अहाँके पीते लहरैया। हाँ। बहुते बड़का गलती केलकै मास्टरबा। हमरा मालूम नहि भेलै कि केकरा चोरी नहि करऽ देलकै। ओकरा मालूमे नहि छलै हम 4 साल से फेल होइ छी। आ 4 साल से फेल होइ छी, जानकारी नहि छलै। अहू बेर चिट छीन लेलकै हमर। अहूँ दोस्त हर साल लेकिन एग्जाम दै छी। हर साल एग्जाम नहि दै छियै, एने चुतिया सबके कारण से हर साल एग्जाम दिअ पड़ै। एक रति सम्हरल मास्टर हो तऽ हमरा एक बेर कटा देबै। चोरी कऽ के लिखऽ देतै तब ने लिखबै, ओना केना लिखबै? अहाँके पढ़े के लिखे के रहतै तऽ हम जेना जनकपुर में आइ एडमिशन करैतियै, हम पढ़े के विराटनगर में एडमिशन करैतियै, अमेरिके जाके पढ़तियै ने। अरे हमरा जनकपुर बाप के संपत्ति है कि नहीं से कोनो पहिले। है कि पढ़े के पास करते तऽ हम दुनिया अमेरिका जापान में हम लिखेतियै। चलो, सुनलियै दोसर स्कूल में टाइट रहलियै हम की बेर दोस्त, टाइट रहलियै। वएह बात हम कहै छी, टाइट रहलै यऽ। हाँ। तऽ यो जे केहन तऽ पास तऽ करऽ दिअ पड़लै ने। हाँ, तऽ पास तऽ देखो तऽ। मगर एहि बेर हम पास हुअ नहि चाहै छी। कैला? एहि बेर चाहै छी हम फेल होइ, मास्टरबा के मुँह थुरि दी। बाबा। 2-4 रुपया लगबे करतै ने। 2-4 रुपया। मगर मास्टरबा के मुँह थुरबे करबै कि तऽ थुरेबे करबै। मात्र हम फेल हौ नहि बेर हम चाहबे करै छी फेल होइ। आब दियौ रिजल्ट तब फरियाबै छी एक बेर। एक बेर कहीं हम पास भऽ गेली दोस्त तऽ देखबी ना। दोस्त, जो अगर हम 2-3 नंबर वाला क्वेश्चन अगर लिख लेती तऽ हमरा बुझाइ हम पास भऽ जेती। गैस पेपर लगा के आदमी पास हो जेतै, पास हो जेतै। हम 4टा गैस पर, 3टा गैस पर, गैस पेपर लगा के पास हुए। तऽ 3 नंबर के कनिका छूटि गेली दोस्त। कहलियै दोस्त, हमरा मोने न लगिए एग्जाम में। तोरा सबके आइ एग्जाम छटि गेलो ग, गाड़ी के प्लान कथी हौ? कहलियो ह काका, हाँ। जै बेर एसएलसी कहीं पास भऽ गेलियो हाँ। तऽ दोकान खोलबो। पास भऽ गेलियो तऽ? आ तोहर रे तोहर पूछऽ चाहै छियौ। हमर कुछो प्लान नहीं है। हैं? हम तोरा चाहे छियै एग्जाम सटले है। हाँ। रिजल्ट आबो। अब हाँ। हाँ, हम फेल भ जइयो। हाँ? रिजल्ट अब फेल भ जइयो मतलब? हम फेल होइला एहि बेर चाहै छियै ने। कैला? कैला 4 साल से एग्जाम दै छलियै ग। हाँ। आ एहि बेर की भऽ गेलक ग? हाँ। चारू साल से बेसी मास्टर बा कनी दुख दऽ देलक ग। मास्टर बा केला दुख देलको? कथी भगायल छलो? साठ अथी कथी नहि छलो ग? प्रवेश पत्र आर नहि छलो से? लोक में से सारू नहि दै छलै बुझला। हाँ। आ गेसो पेपर सब छीन लेलक ग। हाँ। आ 2 बेर कॉपियो छीन लेने छलै। ए। तऽ हम चाहै छियै एहि बेर फेल हो केनो का। हाँ। आ जहाँ फेल हम भेल यऽ हम्म। ताहिके बाद तोरा मास्टरबा के हम ही फोड़बै। हाँ। आ की फोड़बाइए देबै। ए तोहर बात रे, अपना पढ़बी ने करबी तऽ मास्टरबा सारा देतौ, ओहि पर क्लास करै छी कि पढ़े बाजी में कथी बगल रहे? पढ़े बाजी में जे भेल रहे भेल रहे, तो परीक्षा हाल में लिख दिए पड़ले ने हो। न से बात काका कनको न चोरी कर हे, चोरी कर पढ़ा जाइ छै कथी कर जाइ छै? तोरा सबके गार्जियन एते खर्च कर छियो कैला कत? सबके कहै छै कोचिंग करै छियै ओहि बीच में। तऽ सबके धिया पुता मास्टरबे धिया पुता जकाँ टैलेंट नहि रहै, कोनो कोनो धिया पुता तोरा क्लासो करैत रहै बुझल ने। तऽ एहि बीच में जे कोचिंग वाला पाइ लै छलै से? कोचिंग वाला पाइ जतऽ जाइके छलै गेलै ने, आब कोचिंग वाला पाइ खोजबऽ तऽ हेतै। कोचिंग करै छी तऽ ट्यूशन करै छी तऽ 2 विषय के 4 बजे पढ़ै छी, पैसा घर से जे लऽ जाइ छलै पूरा पढ़ाइ तढ़ाइ होइ छलै कि नहि? पैसा गेल है, खर्च भेल है कि पैसा खर्च भेलै पैसा? तोरा हमरा नहि बुझाइ हो तोरा रे, तू तू तऽ तोहर मुँह देखै छी तऽ आर हमरा केना केना बुझाइ तू रे। रे बाप रहे विदेश पढ़बा लिखबा तऽ नहि हेतौ हैं? कि बाप के सब दिना ठेकते रहबी? तू जे अते बजै छै तोरा औकात कते छै तोरा मालूम है? हमर औकात हमरा के चिन्हे रौ? हैं? हमरा जगह रहितै रहबे नहि करतै। तोरा औकात तोरा मालूम है? हमरा मालूम नहि हेतै। तोरा औकात जाय रहता ने। हाँ। मास्टरबा के हम my के फोटो देखलिए। हाँ। तोहर फोटो देखलिए। हाँ। कहि देलिए काका हमर वार्ड अध्यक्ष छै। हाँ। मामा हमर मेयर में जीतल है। हाँ। आ से केकरो पद पोस्ट नहीं। हमर फोटो देखली तब तोहर फोटो देख लेलका तो छीन लेलकै। मास्टरबा बाहर के आब तू कह केकर पावर आब कहिया? तोहर औकात कहलिए, काका के औकात कह देलिए, मामा के औकात, सब तोरा पोस्टे पोस्ट पर। आ तू कहै छ हमर फोटो देखल के तब आ तू कहै छ हम केंद्र लेवल के नेता छी। फोटो देखल के तब कुछ न कहलको। तोहर तोरा फोटो काका देख के सब चिन्हो छीन लेलकै, लेलकै। चिन्हो लेलखिन ना। छीन लेलकै, छीन के तू कहि ना मुंह देख के छीन लेलकै। कनका उ तऽ फोटो नहीं देखै तऽ बड़ू कहूँ दइयो देते फेर से। उहाँ जे बउए के मुंह देख के छीन लेलकै केना। ई हमर वैल्यूएशन कम कर दे छोड़ा। तू कहली का तऽ नहीं तऽ बाप के नाम तऽ नहीं कहलिए ने? बाप के नाम पार्टी के नाम कहूँ, बाप के नाम जे कहने रहती है ने हाँ। तो जूता लगा मार के निकाल देती। तब तेने पार्टी में तू नहीं लागल। कहले हमरे पार्टी के सरकार है कह देती पार्टी ने के सरकार है। ई विपक्षी वाला टीचर छलै हैं? विपक्षी के टीचर छलै, तोहर सरकार के मुंह नहीं फाड़ते हुए। ओकरा हम बात करै छी, ओकरा जरा हमरा बात करऽ पड़तै, मगर तोरा चिट्ठी चढ़ेबै तऽ देखती तऽ हमर इज्जत पे भाले टीचर के चलो रो बिना चीट के जरा ना सब काका लेकिन कनको जे चोरी तो हर बात टनको वाला देख टनको वाला बात ये पढ़े लिखे बाजी में मगर ई सर छलो बा के रो से मुंह देख के चिंता केला तू छोड़ा ना, आब तोहर इज्जत नहीं रह गेलो ने, जते इज्जत छलग तोहर ओते चारि हमर गोटा इज्जत भाई नहीं से रह ने तू तेन ठाम में लगबै छी तऽ उ करबे करतौ ने, एक ठाम में गेलो। तकलीफ वाला समय में तोहर मुंह नहीं काम लगला तऽ कहिया काम लगतौ? बात कनी दोस्त ने दुख के समय में तोहर मुंह नहीं काम लगल, जे हम तकलीफ में घिसियाइ छलियै ओतऽ तोहर फोटो नहीं काम लगल तऽ कतऽ काम लगतौ तोहर फोटो? ए तऽ चिट चोरबाज में लगेबी तऽ बनाबे करतौ ने। जकर बाप दुख के समय में काम नहीं देलकै तकर बाप कहिया काम देतै? तोहर वैल्यूएशन है हमरा दोसर ठाम तू लगा देलही की? ओहन दुख के समय हमरा और के जिंदगी के लेल सबसे दुख के समय वही। अरे बेटा ई सब से खत्म भ गेलौ? ए काकी हां भ गेलै एकर खत्म, मगर वैल्यूएशन ए पिपराल के बेटा सब से खत्म क के की कहै छलियै हम डॉक्टर बनबे बालू, तू की कर पढ़बी बेटा रे? हम मुंह फोड़बो, हम पढ़बो, मुंह फोड़बो हम। ई किछो नहि करतौ, एकरा की भेलै गा? तत पढ़ाई जते बाजी कोचिंग में एकरा कारण छै, एकरा हमरा कारण छै? हम कहै छलियै एकरा पैसा नहि दिला, एकरा पैसा दे दिली कोचिंग ला, आइ केलको है कथी तऽ नहि कोचिंग तो कथी पढ़ने नहि, आब कहे मुंह फोड़बे, केकरा मुंह फोड़बे पूछ, केकरा मुंह फोड़े बेटा रे? पहिले रिजल्ट आवत या तब मुंह फोड़बे, अखन हम केकरो मुंह नहीं फोड़बो। देखलियै अगर बोली सुनी, चुप ना, बोली सुनी ने, बोली केना सुनी? कथी कहै बेटा? कहे ने कथी केला कथी भेल मुंह कह ना? उ सब चिट छीन लेलके मास्टर बाबू। काकी सब गेस पेपर कनको जे चोरी करे देती मुंह देख के, कनको न चोरी करे देलकी है। हे त चोरी करे दे तो केला पढ़े बाजी में रहे छै, तोर बात छोड़, बाप रे विदेश आ देखे छै, ऐसा के देखियो चोरी ने करा देलके। चेक कऽ ढुको उमेर भागल जाय सेल से खिनते दे, देखियो बुढ़वा भेल जाय। चेक कऽ पठौनी छले, क्लासो में चेक केलकै। हां आ बाऊ के फोटो देखा देलियो आ तैयो छीन लेलकै। बाऊ के देखेबी वन ठाम त छिनबे करतौ। के चिन्ही एकरा से? ए, हमरा देखौ त उ चोरी डकैती बाजी में तोरा नहीं हेतै। तोरो देखलियो कि तोरो फोटो देखलको मास्टर बाबू के फोटो देखलके तू छीन लेलके आ कहलिए मामा मेयर में जीतल है। हाँ। तू छीन लेलके आ कहलिए काका वार्ड अध्यक्ष है। ये तो स्वर से कत्ता ताकत तू लगबैत रही दोसर ठाम में सोर्स लगा ना। देख तोर बेटा के कहली डॉक्टरी कहै छली गे ने। हाँ हाँ। ओकरा कैला चाहे जे डॉक्टरी पढ़ाबी अपने ने आया ना विदा कथी पढ़ते तोहर बेटा? डॉक्टरे पढ़ते हमर बेटा। काकी एना कर बिजनेस खोल तू रहे। हमरा पहले फेल हुआ दे ना, हमरा हमरा पहले फेल हुआ दे, हम फेल हुआ एहन बात चाहे। केला बच्चे फेल काना भए छै? हमरा फेल हुआ दे पहले एगो। देख लोक निमन बात बजी। देख, ओकरा फेल कह केला उ नहियो कह दे त फेले हेतै। उ अगाड़ी हमरा ए? धमकी रे दे। सर अपने देह बेटा के काना फेल होई। काकी कहीं हम जे पास भ गेलू काकी त हम दुकान खोलू। तोहर दुकान चलतो नहीं, 2 दिन तो बंद भगल। ना। तोहर दुकान चलतो। देख ए छोरा के हम कथी कहै छियो, किछो नहीं कर, पासपोर्ट बना दही, विदेश पठा दही, आ नहीं त जाओ कहो नहीं कथी करते हम बेटा विदेश? हे हम केला जाओ। तू हमरा फेल हुआ देबा कि नहीं देबा? कथी ए छोरा के विदेश केना मुंह जाई? देखत रहे जे कान ना कोई ठीक लगलो एते दिन में कहियो जे निमन लगते छोरा के मुंह। अपना बड़ निमन हव। गे हम एकटा बात कहे कारण हमरा दिमाग घूमत रहो, ये ने आदमी जे डॉक्टरी पढ़ो त कते के मार देते, कते के पूरा ते कुंडा मार सिखा दही देते कि बाप के मार दही? ए एहन बात बोलै छी से। रे अगाड़ी के कुछ हाँ प्लान कुछो नहीं, एकटा प्लान है। सबसे पहले आप रिजल्ट अबो नहीं अबो। हाँ। एक बेर हम पहले मास्टरबा के दूटा मास्टरबा, एकटा ई मास्टरबा ओकरा आ 5000 रुपया देने रहियै हम ओहि मास्टरबा के, 3टा मास्टर लगभग लगभग 3टा मास्टर भऽ गेल। हाँ। 10,000 वाला एगो, एगो 5,000 वाला ना। आ एगो ई जबरदस्ती देखी वाला। पाई कत देने कही? हाँ जबरदस्ती वाला देने चली गेला पाई। पाई केला देने चली, वएह अथी फूकबे देने चली, गैस वएह प्यून दिया करने चली, कोई चली। थोड़ा तू पढ़े चली कि चिट्टे चोर वाला के। नहीं तो हम ओते दिमाग नहीं लगबै छै कि क्लियर बात। पहिले हम जे ढोबा देला मास्टरबा ह हाँ। तेकरा हम रिजल्ट से पहिले पीट दै छियै आ ताहिके बाद हाँ। जे रिजल्ट औतऽ हाँ। तब ई सुनिए, गप जबरदस्ती सुनिए। जबरदस्ती वाला मास्टरबा ह ने हाँ। ओकरा पिटबो नहीं, चुप न मैं मुंह थोड़ि देबै सीधे। ए देखिए ओकरा फेक्चा मारने नहीं फेक्चा करवाई। फेक्चा उड़ा देबै हम। के भगवान एग्जाम में लगा चली कि तू गुंडागरी करम बात है ना तो साहब। चलू दोस्त सब। ना त काका कहीं को हे तू ना बाज बीच में लोल देव केहन लगे? जट्टा पाल ले आब जाय जे। हमर बिगाड़ मूड दे बेटा के ये सब। दोस्त अहाँ टेंशन नहीं लिया ना, चार गो बातें कहि देलकै टेंशन नहीं लिया। अच्छा अरे हमरा मूड अपने करब, हम चुपचाप सुतऽ जाइ छियै। जो बड़ थाकल खा छै ले बेटा परीक्षा तऽ कहिले। हाँ तऽ चल कार हम खाइ चल छी। आब गे एगो बात हम कहलियौ गा। की कहै छी? तू केला हमरा बज रहे छै जमे के एके दिसन के। ए, चलो दोस्त कत खाइ लए चलै छी दोस्त। ई केला जेतै एकरा अपने घर तू अपने घर खा। हम जाइ छी त हम जाइ छी। तब कैसे चलू ने एनी में चलू तऽ कतऽ जाइ छी? संगे साथी रखले छै ने। हम मिला के खा लेबै ने। त हम जाइ छी दोस्त। भात बहुते के नहीं कहे में। भात कहे कनी बहुते के नहीं। हो न त काकी कहीं के खा ले। ना खाई के मन ओते हमरा बहाना नहीं देखा। चलू दोस्त। खाइए ले चिकन बात कहे त खा ले। देख गे देख एता संगे साथी किया न कि डकैती टकैती करे हो गे। नहीं हम बेटा ओने काम नहीं करे। देख जत्ते के बेटा बिगड़े से जनिए कारण से बिगड़े। ए छोरा सिक्का बचल जाओ कहियो हमरा ई बुझाई हम डकैती में ने छोरा पकड़ा जा। केहन बात बोल छै? कहते के सर एग्जाम में नहीं चोरबा देलके त केला ओकरा मुंह फोड़ते। ओनाहिते बजे पीत लहर जर जवानी ने। जर जवान जर जवान में से डकैती करे। हमरा एकटा बात ला टेंशन, हमर फोटो देखलकै ग तब उ छोरा के कह चिट छिन मुंह सुगर का चिंता के नाम में फोटो में ये छोरा के दोसरे के हम एकटा मने फोटुआ देखल के नहीं निक ठाव में कि चीट चढ़ौते तब डकैती करते तब फोटो के देखो जे ए छोरा ई हमरा फोटुआ के बर्बाद हमर फोटो छोरा के दऽ देला। हमरा फोटो ठोटो नहीं रखबो छोरा जे रे। लाज ले कोई नहीं चिनिए फोटो में त हमरा ने लाज नहीं देखेबे करते रे ठाव मगर हमरा फोटो हटा ओकरा जे फोटो हटा ई आ ओइ छोरा के दे रखबा राख हमरा छोरा दे किछो नहीं कहे नहीं कहे हमर बाप के नाम ले। बेटा हमर बाहर से डॉक्टर पार लग से कहि पढ़तो कते के देखिए दिए ढौवा। झलक के बाद कार्यक्रम अपने से स्वागत ही हम देखलिए वास्तव में हम सब विश्वास करी विश्वास करऽ पड़तो एस एल सी विद्यार्थी सबके चीट चोरबे अहाँ सब देखने हेबै। जखनू तखनू खाली चीटे निकलै छलै, कखनो चीट आओ तऽ हम लिख सकी। एते दिन पढ़ला की काज लगलै। हम आ कहै छलै तऽ मुँहेमे बजै छलै। देखियौ सर परेशान छलै, एक रत्ती खाली छोड़ छलै कि चीट कतऽ कतऽ से निकल लगैत रहै छलै। गार्जियन परेशान, गार्जियन कहै तऽ हमरा किछु नहि सरके मुँह फोड़ि देबै। बाबा जे जकरा सचेत करबऽ चाहै तकरे मुँह फोड़ि देबै तऽ आब अहाँ विचार करियौ। पढ़ाइ कतऽ जेतै? कतबो घर विकास कला, जमीन विकास कला, दुनिया विकास कला, घरके बच्चा विकास नहि भेलो तऽ किछु नहि हो सकतै। ताहि दुआरे बच्चा सब पढ़ै छौ तऽ ठीक छौ, नहि तऽ गेलो के कोनो इसकुल नाम लिखबो। से बात हम अपने सबके कहऽ चाहली रोचक घोचकमे। ताहि दुआरे कहलियै ककरो जरे मेल खेनाइ तऽ नहि माइंड करब, रोचक घोचक कार्यक्रम है से कहैत हम प्रदीपके विदा दिअ। हस्त गुड बाय।